महाशिवरात्रिके तैयारी भव्य रूपसँ हो रहल छै, जेना प्रत्येक साल होइ छै। जी। विगत 15 वर्षसँ। अच्छा। एहि साल महादेवके स्थापना भेल, 15 वर्ष भऽ गेल। आओर जेना हर साल तैयारी होइ छै ओहि हिसाबसँ अहू साल हो रहल छै। पूजा भरि राति होहीके चाही महादेवके। अच्छा। पहिले जेना अहू जे शिव मन्दिर सब छै तऽ दिनमे भक्तजन जे गेल से पूजा उजा कयलक, आओर रातिमे एहन व्यवस्था कोइ नहि करैत रहै। जी। लेकिन एहि जे पूर्ण विधि विधानसँ जेना बड़े बड़े शहरमे महादेवके पूजा होइ छै, चारू प्रहरके पूजाके नियम छै, कैलाकि ओहि दिन महाशिवरात्रि महादेवके विवाहके उपलक्ष्यमे ई कार्यक्रम होइ छै आइके दिन। अपनेके लोक एकदम दबंग कहिके लोक जनै छलै, एखनो कनि कसि कऽ डाँटि दै छियै, सामान्यतया लोक अहाँके दूर रहै छै, एहन छविवला लोक एके बेर पूजा पाठवला दुनिआँमे केना चलि एलै? मनुष्यके अपना हाथमे किछु नहि छै। व्यवसायमे हम कमा लेती 10 करोड़ आरो तऽ कथी भऽ जेतै? हम तऽ से सोचै छियै 10,000 करोड़ कमा लेब तऽ कथी भऽ जायत, सोचि लीजिए। कहियो राजनीति जखन चुनाव तुनाव होइ छै तऽ पवन जी के लड़ाल जा चारू कात से आवाज उठऽ लगै ई तऽ लोकके आवाज है ने, भीतरके हमर आवाज नहि ने छै। तऽ लोकके बात तऽ मानऽ पड़ै छै। एहनो कहीं भेलै हम बापके बात नहि मानै छी अगर नहि जतल तऽ। अच्छा, नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हम एखन भूतनाथ मन्दिरमे छी। भूतनाथ मन्दिरमे बुध दिन महाशिवरातिक तैयारी चलि रहल अछि। दर्शकवृन्द देख सकै छी जे हमरा पाछूमे महादेवके मन्दिर अछि आ मन्दिरके एखन सजावटके काज सब चलि रहल छै। सजावटक बीचमे भूतनाथ मन्दिर या ई कही जे स्वर्गद्वारीक अध्यक्ष पवन सिंघानिया हमरा सब लग छथि आ एकर महाशिवरातिके तैयारी भूतनाथ मन्दिरमे कोना चलि रहल छै आ एहि सङ्गे सङ्गे जे भूतनाथ मन्दिरके स्थापना केना भेलै ताहि सबपर सेहो बात करब। सबसँ पहिने पवन सिंघानिया जी, अपनेके मॉडल खबरक मॉडल संवादमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद सुजीत जी। केना तैयारी भऽ रहल छै महाशिवरातिके? महाशिवरात्रिके तैयारी भव्य रूपसँ हो रहल छै, जेना प्रत्येक साल होइ छै। जी। विगत 15 वर्षसँ। अच्छा। एहि साल महादेवके स्थापना भेल, 15 वर्ष भऽ गेल। आओर जेना हर साल तैयारी होइ छै ओहि हिसाबसँ अहू साल हो रहल छै। एहि साल एगो कमी की छै कि 4 सालसँ कंटिन्यू हम कथा रखैत रहलियै 9 दिनके। अच्छा। से एहि बेर नहि रखलियै, कैलाकि अर्थक अभाव, पैसा बहुत खर्च होइ छै, उठाबैमे बहुत समस्या होइ छै, तऽ ब्रेक कऽ देलियै एहि साल। फेर अगिला साल हेतै। हँ, कथा नहि भऽ रहल छै, लेकिन पूजा पाठ, लोक सबके भीड़, लोक सबके जे जतेक होइ छै ओहि दिनके भजन कीर्तन ओ सब तऽ चलिते रहतै। आओर कोइ चीजमे कमी नहि रहतै। अच्छा। खाली 9 दिनके कथा एहि बेर नहि रखलियै। अच्छा, ओहि दिन की सब होइ छै महाशिवराति दिन? ओहि दिन तऽ सुबहेसँ एहिजा भक्तजनके भीड़ लगै छै, सब अपन पूजा कयलक। आओर रातिमे करीबन 8 बजेसँ 7 बजे 8 बजेसँ चारू प्रहरके पूजा, प्रत्येक प्रहरमे 100 लीटर दूधसँ, मतलब भरि रातिमे 400 लीटर दूधसँ रुद्राभिषेक विद्वान पंडित सबके द्वारा। 6 गो पंडित रहतै। अच्छा, 6टा पंडित जी रहतै। जी, 6 गो पंडितके ग्रुप रहै छै। सारी रात महादेवके। अच्छा, ओहि राति पूरा रहै छै जगमगायल, एहिठाम अहाँके लोक सब भरल रहै छै। पहिले जनकपुरमे महाशिवरातिमे तऽ भीड़ लगै छलै, लेकिन दिनेके पूजा होइ छलै। अपने राति भरिके पूजा कऽ देलियै, ई सोच केना एलै? एहन है कि पूजा भरि राति होहीके चाही महादेवके। अच्छा। पहिले जेना अहू जे शिव मन्दिर सब छै तऽ दिनमे भक्तजन जे गेल से पूजा उजा कयलक, आओर रातिमे एहन व्यवस्था कोइ नहि करैत रहै। जी। लेकिन एहि जे पूर्ण विधि विधानसँ जेना बड़े बड़े शहरमे महादेवके पूजा होइ छै, चारू प्रहरके पूजाके नियम छै, कैलाकि ओहि दिन महाशिवरात्रि महादेवके विवाहके उपलक्ष्यमे ई कार्यक्रम होइ छै। आइके दिन शिवरात्रिके दिन महादेवके विवाहके जे है से कार्यक्रम होइ छै। तऽ ओहिमे जब तक चारू प्रहरके पूजा नहि हेतै, ओहि दिन जागरणके भी बहुत महत्व छै। जी। ओ राति सुतैके नहि चाही। अच्छा। जे धर्मावलम्बी सब कहै छथि कि ओहि राति सारी राति जागिके महादेवके भजन कीर्तन, उनका ध्यान कऽ के पूजा कऽ के जीवनके खुशहाल बनायल जा सकैए। अच्छा, अपने तऽ कारण प्रमुख व्यक्ति छियै, स्वाभाविक छै, अपने केना तैयारी कऽ रहल छी महाशिवरात्रिके पूजाके लेल? कारण अपने तऽ व्यवस्थापकीय मात्रे छै कि पूजाके एकटा देखियौ, ओहिमे ओहिमे सब होइ छै। कैला कि हमरे पूजा कयलासँ नहि होतै, सब आदमी जे सन्तुष्ट होइए ने तऽ हमर पूजा भऽ गेल बुझियौ। नहि बुझली? तऽ एहिमे सबके सहभागिता रहै है और हमरो पूजा होइ छै। चूँकि भीड़के हिसाबसँ यदि बात कयल जाय तऽ 2-3 बेर अपने आब तऽ एखन होलियो उत्सव कऽ देलियै बाबाके, ओहूमे बड्ड भीड़ रहै छै, चारू कात लोक होली खेल लेलक आ तखन बाबा लग अबै छै खेलऽके लेल। एहिठाम अहाँके अबै छै तऽ सब मिलाकऽ तऽ 4 बेर 5 बेर तऽ एहिठाम बड़का उत्सवे जकाँ भऽ जाइ छै। नहि, 4-5 बेर तऽ नहि होइ छै। हँ, केना कहबै 4-5 बेर? आब जेना अपनेके विवाह पंचमियोमे एक प्रकारसँ एहिठाम उत्सवे जकाँ भऽ गेलै। हँ, एहिसँ पहिनहो जे चतुर्दशी होइ, फल्लाँ होइ, कम होइ छै। सोमवारी सबके सेहो। मेन तऽ सोमवारीके तऽ खैर नियम छै, हरेक सोमवारके हमसब भक्तजन उपस्थित होके पूरा विधि विधान से सुबहमे पूजा होइ छै। आओर तऽ मेन पूजा तऽ बुझियौ महाशिवरात्रि। महाशिवरात्रि छै। ओहिके लेल मने एकदम टेंशन या किछो टेंशन नहि, जे अपन वर्क है ओ तऽ हर सालके वर्क है ने, ओ तऽ हमर कर्म है जी। अब टेंशन तऽ कोनो काम करैमे थोड़ा बहुत तऽ होबे करी, भाग दौड़ करही पड़त, पैसा उठाबही पड़त, व्यवस्था करही पड़त। जी जी। तऽ ओहिसँ घबराएब तब काम नहि होयत, तऽ ओहिसँ की घबराबैके छै? जब तक शरीर सकतै तब तक तऽ ओहिसँ घबरायके जरूरते नहि छै। अच्छा, हम कनि पुरान दिस चलै छी जी। ई मन्दिर केना बनलै, केना सोच बनलै? चूँकि ई बात तऽ सबके बुझल छै जे श्मशान घाटमे के परिकल्पना केना भेलै। जखन श्मशान घाट आगाँ बढ़लै तकर बाद ई मन्दिरके सोच एलै कि शुरुए शुरुमे ई मन्दिरो रहै? जहिया हम एहि कामके शिलान्यास केलियै 23 वर्ष पूर्व जी कि श्मशान बनायब, ओहि समयमे हमरा दिमागमे रहै कि श्मशान बनायब तऽ बाबा भूतनाथ महादेवके मंदिर जरूर बनायब, छोटो छिन, कैलाकि उनका बिना ई अधूरा रहत। अच्छा, कतहु देखने रही कि एक बैग दिमागमे आयल? देखियौ, देखलहुँ नहि रहलियै, सब चीज देखले से नहि होइ छै, सुनलो से बहुत चीज होइ छै। बहुत बार संत महंत से सुनले छी कि महादेवके प्रिय स्थल कि तऽ हिमालये छथि आ कि श्मशाने होइ छै, जे जे महादेव जे हइ से पसन्द करै घूमैमे रहैमे। तऽ श्मशान जब बनायब तऽ बाबाके मन्दिर अगर नहि हेतै तऽ मजा नहि हेतै, पूर्ण भी नहि होतै ई काम। आओर एहि जे लोगो नहि अयतै एतै, अगर महादेवके स्थापना नहि भेल रहितै तऽ ई स्वर्ग द्वार हिटो नहि होइतै। डरो लगितै, डरो लगितै। ओहिसँ अब श्मशानमे जब मन्दिर बनै छै तऽ महादेवके तऽ अनेक नाम छै, कोनो नामके तऽ कोनो अनन्त नाम छै, भूतनाथ। ओहिसँ भूत प्रेत डिपार्टमेंटके तऽ कोइ देवता नहि छै, महादेवे छै। तऽ ओहिसँ भूतनाथ ही नाम रखल जाइ है जब ओ श्मशानमे विराजै छथिन। अच्छा, एकर शिलान्यास प्रकरण ई सब केना केना आगाँ बढ़लै? शिलान्यास तऽ शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती जीके हाथों जी ई भेल रहै। आओर 9 गो पंडित मुजफ्फरपुरसँ आयल रहै जे विधि विधानसँ 8 दिन 9 दिन तक एकर कार्यक्रम कऽ के तब शंकराचार्य जीके हाथसँ शिलान्यास महादेवके स्थापना भेल। अच्छा, ताहिके बाद फेर काज सब, चूँकि एकटा तऽ जनकपुरमे कोनो काजके लेल संकल्प लेबऽवलाके जरूरत पड़ै छै, फेर कलेक्शन या चंदा विभाग से होइ छै, ओहिके लेल स्पेशली करऽ पड़लै कि ये श्मशाने घाट से? नहीं, अच्छा, नहीं, हाँ, बहुत ओकरा लागी मेहनत करे पड़लै। अच्छा, ओना कुछ नहीं होइ छै, कैलाकि सुजीत जी चंदा उठाना एगो कठिन कार्य छै अपना आपमे, लेकिन हम ओहिसँ कभी नहीं घबरेली, कैलाकि हम जहिया निकलले रहलियै बैग लऽ के तो यह सोचिए के निकलल रहलियै कि हमरा चंदा उठा के बनाबे के है। हम कोनो टाटा बिरला नहीं छी कि अपना घर से बना देबै, ओते सक्षम तऽ हम नहि छी, तऽ हम ओहि चीजसँ अगर घबरैती तऽ ई कामे नहि होइतै ने। तऽ ओहिसँ माँगेसँ कहियो नहि घबरैली। आब महादेवके कृपासँ एते भऽ गेलै, अच्छा कोष भी भऽ गेलै, तऽ आब ज्यादा माँगेके जरूरत नहि पड़तै। अच्छा, ई महादेव मन्दिरके बनाबऽमे कतेक पैसा लागल हेतै? देखियौ, महादेव मन्दिरके बनाबऽमे कते पैसा लागल हेतै से एक्यूरेट हम नहि बतायब जी, ई समग्रमे, कैलाकि ई समग्रमे बनल छै जी, एकर अलग ओकर अलग ओकर अलग से तऽ हम नहि रखले छी, ई तऽ समग्रमे काम भेल छै। जे लागे ओ सब तऽ महादेवेके छै जी, अपन है कथी जे लागल छै सब महादेवेके लागल छै। अच्छा, फेर एकर जखन उद्घाटन कहै छै, प्राण प्रतिष्ठाके ओ केना भेलै? कते दिनमे ई मन्दिर बनल छै? किछु मन्दिर बनाबैमे करीब करीब हमरा बुझियौ कि 3 बरस लागि गेल। हाँ हाँ जी। अच्छा, श्मशानके जब बाउंड्री वाल सब भऽ गेलै ओकरा बाद मन्दिरके शिलान्यास केलियै, ओकरा बाद करीब 3 बरस लगलै। 2066 सालमे प्राण प्रतिष्ठा भऽ के महादेव बैठलखिन। 15 प्राण प्रतिष्ठा के केलखिन? की रहै? निश्चलानंद सरस्वती जी, शंकराचार्य प्रतिष्ठा ओहे केलखिन आ शिलान्यास ओहे केलखिन? शिलान्यास तऽ दोसर पंडित से भेल रहै, ओ तऽ 3 बरस पहिले। ओ तऽ जेना ई केशव गुरुजी के हाथ से शिलान्यास भेल रहै श्मशान घाट। हाँ हाँ, मंदिर के शिलान्यास तऽ ओहि लागी शंकराचार्य नहि ने होइ छै। हँ, ओ तऽ ओ सीधे शुरू महादेव भेलै। के प्राण प्रतिष्ठा लागी होइ छै। जी, जी। तऽ सुपर पावर भेल ने। हँ, शंकराचार्य मतलब तऽ सुपर एकदम पावर एकदम भेल। अपना सबके हिन्दू समाजमे तऽ ओहिसँ सबसँ बड़का, नम्हर हँ, व्यक्तिए कोनो पदे नहि नहि होइ छै, छै। हँ, पदे नहि छै। जी। अच्छा, ओहिके लेल कोनो सोर्सो लगाबऽ पड़लै कि सीधे सामान्य सोर्ससँ चलि एलखिन? केना होइ छै ओहि हँ, सबके? हम सोर्स तऽ पहिले लगेलियै सीधा महादेवके। कैला कि हमरा ई, हम तऽ मूर्ख आदमी छी, ओते ज्ञान नहि है कोनो विभागके। हम कहली सुनले रहलियै साधु संत से ही कि महादेवके प्राण प्रतिष्ठा शंकराचार्य अगर करे तऽ ओकर अलग ही महत्व होइ छै। तऽ हम महादेवके गुहारली कि हे महादेव, प्राण प्रतिष्ठा तऽ हमरा करहीके है, लेकिन केनाहू शंकराचार्य जी आबैके व्यवस्था लगाबऽ। और हम प्रयास केलिए। ओकरा केना बाद प्रयास केलिए? हम जानकी मंदिर। कैला कि ओहो मिथिलेके छथिन। निश्चलानंद सरस्वती जी मिथिलेके छथिन, तऽ जानकी मंदिरमे उनका बहुत लगाव। पहिलहु 2 बेर आयल छथिन, तऽ वही जे महंत जी से मिल करके जैसे फेर उनका खबर कऽ के सारा टाइमिंग लऽ के बड़ा इजीली भऽ गेलै। कृपा महादेवके रहै ने। हमरा बुते थोड़ी अयतै ओते बड़ा हस्ती। तो तऽ महादेवके कहली तो जाना, बोलेबा तऽ भऽ जेतौ, आ नहि बोलेबा छोटका से कराबा तऽ छोटका से होतौ। जी जी। लेकिन महादेवके, जानकी जीके बड़ा कृपा कि बड़ा इजी वे में सब चीज भऽ गेलै। से जखन अपनेसँ भेटऽके होइ छै, हम एखनो एलहुँ हेँ तऽ एहिठाम भेट गेलियै। एहि बाटे जते बेर जाइ छी ततऽ अपनेके देख लै छियै। ई संजोग मिलै छै कि जखन हम जाइ छी तखन एहिठाम रहै छी, कि जखन भेली तऽ अपने पवन जी एहिठाम भेट जाइ, एहिठाम रहै नहि, कोनो छथिन? हम एहि जे भरि दिन नहि रहै छी। कैला कि हमरा आरो काम है। अब एहि लागी हमरा अभी कुछ जगह जाहूके है, कते सामग्रीके जुटानी करैके है, पैसो लेबेके है, तऽ गेली अयली नहि बुझली। हमरा आओर कोनो व्यापार करैके तऽ है नहि कि हमरा ओकर चिन्ता रहतै कि हमरा दोकान खोलैके है, कुछो करैके है। तऽ जे दिमागमे रहल एहिके बारेमे रहल। अभी काम कुछ अधूरो छै स्वर्गद्वार पार्ट 2 के, तऽ एकरे चिंतन मनन होइत रही कि केना एकरा पूरा करू। लेकिन रहलहुँ एहिके आसपास हँ, मे, तऽ आओर एकरे कतै? लेल काज करैत रहलियै। हँ, काज तऽ एकरे महादेवेके होतै। अच्छा, जखन प्राण प्रतिष्ठा भेलै तऽ ओहिसँ पहिने अहाँके बाबूजी एहिठाम नहि आयल रहथिन? मने ओना जखन अहाँ नेतृत्व केने रहियै, कहै छै कि जे प्राण प्रतिष्ठा दिन ओ एलखिन आ देखलखिन तऽ हुनकर आश्चर्य लागल जे हमर बेटाके कृति अद्भुत केने अइ। ओहिसँ पहिने बुझाइत रहै से हमसब जे सुनै छियै जे ओ खेल कऽ रहल छै? नहि, खेल तऽ नहि बुझलखिन, कैलाकि हुनका से आदेशे लऽ के हम काम शुरू कैले रहलियै। लेकिन कोई भी पिताके स्वाभाविक है कि खुशी होतै जब एते बड़का कार्य सम्पन्न देखलखिन, शंकराचार्यके हाथे जे है से महादेवके स्थापना, तऽ भाव विह्वल भेलखिन। बहुत अच्छा, कोई भी पिता खुश होते। जी, जे लड़का अहाँके अथी करै छै। हम जखन कए बेर अपने सङ्गे ई प्रश्न केलहुँ, लेकिन चूँकि की छै आम लोकके कारण एकटा पीढ़ी जाइ छै तऽ एकटा नया पीढ़ीके एकटा उत्सुकताके विषय भऽ जाइ छै जे एते बड़का बनाबऽवला के छै, ओ की करै छै। अहाँके अपनेके प्रति एकटा अनुसन्धानके विषय होइ छै। बहुतो आदमीके जे एहिठाम अबै छै से आश्चर्य लगै छै। अपनेके लोक एकदम दबङ्ग कहिके लोक जनै छलै, एखनो कनि कसिकऽ डाँटि दै छियै, सामान्यतया लोक अहाँके दूर रहै छै। एहन छविवला लोक एके बेर पूजा पाठवला दुनिआँमे केना चलि एलै? मनुष्यके अपना हाथमे किछु नहि छै, हम बुझलियै कि पहिले तऽ बुझैत रहलियै कि सब अपने हाथमे है, लेकिन जब ज्ञान भेल तऽ बुझलियै कि अपना हाथमे तऽ किछु नहि है। जेना महादेव चला रहल छथिन ओही हिसाबसँ चलि रहल छै। जब एहि श्मशानमे लगली ओकरा बाद विचारो बदलै लगलै, स्वभावो बदलै लगलै। स्वाभाविक छै, जे आदमी चन्दा दैत रहै, अपन स्टाइलसँ जीवन गुजारैत रहै, ओ भीख मांगे जा रहल है तऽ रोल तऽ भिखमंगेके करय पड़त। जी जी। अगर अहाँ गर्मी लऽ के जायब, रुआबसँ जायब, तऽ अहाँके तऽ 5 रुपैआ कोइ नहि देत, भगा देत ने। लेकिन अपने तऽ रुआबो कानून देखेलियै। तऽ नहि, रुआब देखाबै वाला के देखेलियै। एक आध गो के, सबके केकरा नहि। की रहै? ओ तऽ अहाँके बतैली छी। बतेने छी, लेकिन आब की छै मॉडल खबर जे सुनतै, जे नया पीढ़ी, जे पुरनका पीढ़ीके तऽ बहुत बुझल छै, अपनेके दबंगई रूप सेहो देखने छै, जेकरा डरे अहाँके जे छै से अपनेके आगाँ बाटे लोक सामान्यतः नहि जाइ छलै, सेहो एहन छै। कोनो बात नहि। कहियो हम ओहन दबंग हमरा नहि कनि रहलियै। छोटमे कहल जाउ जे एकर सोच केना एलै? एकर सोच तऽ अहाँके पहिलहु कहले छियै कि एक दिन पिताजीके तबियत तनी खराब रहै, हमरा समाजके एगो व्यक्ति स्वर्गीय भेल रहला, तऽ हमरा ओ कहलखिन कि पवन तो चलि जो, हमर तबियत ठीक नहि है। ओहि दिन हम अयली आ हुनका जे ओहि व्यक्तिके जरैलियै तऽ पैखाना हटा करके तऽ लाश राखे पड़लै। ओकरा बादमे एक आदमी भी खड़ा होए लागी तैयार नहि। नाक मुनि करके ओकरा जे है से खोचारे वाला खोचारे और सब लोग जो है से बाहर रहै। जी जी। तऽ ई सब देख करके ओही दिन हृदय परिवर्तन भेलै। महादेवके लीला बुझियौ हाँ हाँ कि मनमे ई सब विचार आयल कि एक दिन तऽ मरही के है, कतबो बड़ा पैसा वाला होय, गरीब होय, मरही के है। तऽ मुँह मूतमे हिन्दू जलि रहल है। काल्हि हमरो पिताजी स्वर्गीय होथिन, हमहूँ होबै, तऽ कुत्ता सुगर गुह मूचके बीचमे जे हिन्दूके दाह मने संस्कार जाओ भऽ काल रहल में है। जे छै से ई गति हेतै तऽ हाँ, तब तऽ बेकार भऽ गेलै। जी। तऽ बस ओहि दिन मिजाज बदलि गेलै, ओहि दिन संकल्प अही जे कैली कि आब हमर मिशन इएह रहतै, केनाहु एकरा जे हइ से बढ़िआँ बनबै अंतिम स्थल जे। आ ओकरा बाद महादेव बड़ा रिस्क नहि रहै जे कथीके एकटा अहाँके मने धनिक परिवार जनकपुरके, जकरा बहुत जे कहै छै ने जे सोनाके चम्मच लऽ कऽ जन्मल होइ, ओ व्यक्ति अहाँके एकटा लेबर वाला जगह पर ओ काज महादेव करतै। छोड़ा देलकै ने, ओ सोना चानी नहि चाही आब। पहिले जरूरत रहै, आब तऽ बुझि गेली कि ओ सब नकली है, असली चीज तऽ दोसर है। तऽ ओ जब समझमे आ गेल तऽ नकली के पीछा कथी रहैके है, असली के पीछा रहैके। वही से हाथ जोड़ के सबसे चंदो उठेली, हाँ, हाँ। हम बनैली, अब बनियो गेलै। अच्छा, चूँकि आब अपनेके अथी भेलै तऽ एकटा कविता बगैर की भऽ सकै छै? एकटा कविता बनेने रही अपने। कविता तऽ 7 गो बनल रहै। 7टा बनल रहै। सातो एकटा अहाँके जे सुनेने चर्चित छी। हाँ सुनेने छी, एकटा सुना दियौ जे बड़ा अपनेके चर्चित। तब आइ के दिन में महादेव के कृपा से लास्टे वाला सुने के चाही। जी, हाँ। तनिका भूमिका बांध के। जी। कहला कि हम 6 गो कविता लिखली, ओकरा बाद कविता लिखनाइ छोड़ि देलियै कि आब नहि लिखबै। हम मजबूरीमे लिखलियै, हम कोनो कवि नहि छी, हम तऽ कम पढ़ल लिखल आदमी छी। जब महादेवके मन्दिरके शिलान्यास भेलै, मन्दिर एतबे ऊँचा भेल रहै, हम साँझमे एहि जे घुमैत रहलियै तऽ हमरा मनमे ख्याल आयल कि बिना मतलबके सब्जेक्ट तोरा मिललौ तऽ तू कविता लिखलही, आ जाहि महादेवके कृपासँ सब किछु हो रहल है ओहि महादेवके बारेमे तऽ किछु नहि लिखलही। ई हमरा भावना भेल। हम कहलियै हँ ई तऽ आइ लू महादेव, आइ लिखबै जे लिखतै से। तब अन्तमे ई 7म कविताके हम लिखलियै। जब अहाँ कहि रहल छी तऽ अहाँके सुनाबै छी। ओकर शीर्षक रखलियै शिव कृपा। हम लिखलियै अपन फीलिंग्सके कि जिंदगी और मौत दोनों साथ साथ रहती है, इसीलिए तो जिंदगी सारे दर्द सहती है। चाहती है जिंदगी और जिंदगी मिले, जिंदगी की राह में कई और गुल खिले। चाहत ही जिंदगी, जिंदगी ही चाहत है, हो जाए शिव कृपा तो मिलती बड़ी राहत है। अब बात आती है जिंदगी को जीने की, स्वस्थ रहना है तो कसम खा शराब पीने की। बहुत कुछ है पीने को, फिर क्यों पीते हो जहर, अपनी ही जिंदगी पर बरपा रहे हो कहर। ये दुनिया एक मेला है, यहाँ पर बहुत झमेला है। सोच ले ऐ मानव, यहाँ पर तू अकेला है। जोड़ ले दिल के तार शिव से, ये अमृत बेला है। करते हैं हम सब प्रणाम, ये शिव बड़ा अलबेला है। होनी को अनहोनी कर दे, होनी को अनहोनी कर दे, अनहोनी को होनी बड़ी मुश्किल से मिलती है। मनुष्य की हमें जोनी मिली है जिंदगी तो मौत से क्या घबराना। ये भी दिया उसी मालिक ने हमें बतौर नजराना। हर मौत पर है उसकी नज़र, पर जुड़ गया कोई बहाना। खोज ले जो खुद के भीतर, उसी ने उसे पहचाना। जीवन मृत्यु लाभ हानि जस अवजस प्रभु के हाथ। होती शिव कृपा जिस पर, वो होता नहीं अनाथ। जय बाबा भूतनाथ, जय बाबा भूतनाथ। बहुत दर्शक हिनकर बहुतो कविता सब छै। ई तऽ कनि अथी कहलखिन हँ, किछु कविता जे छै से आरोप प्रत्यारोप वाला छै, तऽ ओ तऽ बहुत छै, बहुत बेर सुनेनहो छथिन। कहियो अहू विषय पर करब, कारण चूँकि आइ हुनका अपने व्यस्तता छै आ एकर बावजूद हमसब बातचीत कऽ रहल छियै। ताहिके बाद जखन चन्दा उठाबऽ लगलियै लोकसब जखन आब की स्थिति छै? आब तऽ मंगबे नहि करै छी तऽ आब तऽ खुश है लोग। अच्छा। पहिले तऽ तनी तकलीफो रहै कि फेर आ गेलै। हाँ, हाँ। कैला कि एक बेर मंगलियै, दोबारा मंगलियै, तेबारा मंगलियै, भाई तोहर ढौआ लगा रहल छी तऽ आओर दे कुछ। कैला कि चंदा उठाना बड़ी कठिन मार्ग है, लेकिन हम तऽ मार्गे वएह चुनले रहलियै, तऽ ओहिसँ तऽ घबरायके नहि रहै। लेकिन एहनो भेलैए जखन अपने एकटा ट्रस्ट जकाँ बनेलियै एकर, जे पैसा रखल, बाद में तऽ हम देव सेहो कहऽ वाला कानून एलै, लेकिन आब कहलियै कि नहि, आब स्टॉप। आब बंद कऽ देलियै। कैलाकि एकरा चलाबैमे 1 लाख रुपया महीना सुजीत जी लगै है। मंदिर के 5 गो स्टाफ है, लाख रुपया महीना के खर्चा है। जे हम मंदिर स्थापना काल के बाद 108 गो सदस्य बना के 1100 रुपया महीना, 500 रुपया महीना उठा के 108 से चलबैत रहलियै। लेकिन 10-11 वर्ष चलेला के बाद में फिर बड़ा कठिन भऽ गेल। हरेक महीना 108 से उठाउ चलाउ, उम्रो भऽ गेल। ई उम्र में लागल रहलियै, कोन उम्र अभी है ओहो फर्क पड़ै है। तब हम महादेव के कहलियै, हे महादेव, कोनो एहन रास्ता बताबऽ जे ई उठावे नहीं पड़े। तब दिमाग में योजना आयल कि 1,51,00,000 के अच्छे कोष अगर कऽ देबही तऽ तू मरियो जेबे तो ओकर ब्याज से ही चलैत रहतै। अपन मन में आयल, हम संकल्प लेलियै कि हे महादेव, 1,51,00,000 रुपया के अच्छे कोष के संकल्प लै छियौ, अगर तोरा कृपा से पुरि गेलो तऽ ठीक, नहीं तऽ अपन जमीनो बेच के देबे पड़तै तऽ हम एकरा करबै। ओकरा बाद हम चालू केलियै। महादेव के कृपा एहन भेलै कि 1,51,00,000 टपि गेलै। शिवरात्रि पौरे साल हम अंतिम डेट दऽ देले रहियै, एकरा बाद हम ककरो ढौआ नहि लेबू, जकरा देबेके हो दऽ दे। तऽ 1,63,00,000 रुपया पहुँचलै। ओकरा हम कृषि विकास बैंकमे स्वर्गद्वार के नाम से ओकरा जमा कऽ देलियै, जकर सिर्फ ब्याज निकालि सकैए कोइ भी, असल नहि निकालि सकैए। ओकरा बादो 2 आदमी देवे आयल 1 लाख रुपया कऽ के, तऽ हम कहलियै नहि, आब ई बंद भऽ गेल, आब आब जरूरत दोसर नहि। चीज में जे देबऽ के हाँ, छौ तऽ दोसर दही। में है तऽ एहि एहि अथी खत्म। ई चैप्टर क्लोज है। मने आब पूजा में और समय दिक्कत अपने के नहीं है? नहीं, कोनो दिक्कत नहीं, दिक्कत कहियो नहीं भेलै। दिक्कत जे भेलै से हमरा भेलै। कैलाकि हर 108 आदमी से हरेक महीना उठाबे पड़े, ओहि दिक्कत से तऽ महादेव हमरा छोड़ा देलखिन। एहि पैसा से अब आराम से जे बैंक से ब्याज निकालू, सबके बाँटि दियौ। अच्छा, एहिसँ तऽ अपने के व्यवसाय तऽ भयंकर प्रभावित भेल। व्यवसाय में हम कमा लेती 10 करोड़ आरो तऽ कथी भऽ जेतै? हम तऽ सोचै छियै 10,000 करोड़ कमा लेब तऽ कथी भऽ जायत? सोचि लीजिए, 1 लाख करोड़ कमा लेब तऽ कथी भऽ जायत? मरि जायब एक दिन तऽ। तऽ आनंद शांति मूल चीज छै, है परमानंद में रहली, भगवान के नाम लेली, सबसे बड़ा धन तऽ उ छै। वएह दाल भात तरकारी खाए के है, आ कब मरि जायब सेहो ठेकान नहीं। मौत के तो कोई गारंटी नहीं है। लोग भ्रम में है कि हम जीबै 100 साल, लेकिन ओकर कोई गारंटी नहीं है। अच्छा, बेटा आ बेटी दुनू एकटा जगह पर रही, बढ़िया जगह पर कमाइयो रहल है। तऽ ओ सब नहि कहैया बाबू चल ओतहि चलि आउ? हाँ, कहै। लेकिन अहाँके कहै कि हमरे सब लग कि सब बाल बच्चा कम पढ़ल लिखल हमही छी एगो, सब बाल बच्चा हमर MBA केलकै। बेटी सबसे तेज, आइ ओकर 65 लाख के पैकेज है, महादेवे के कृपा है ना। बेटा सब है, ओ अपन छोट मोट हॉस्पिटल बेंगलोर में दुनू खोलले छै, सब अपन जीवन बढ़िया से चला रहल छै। ई महादेव के कृपा, कोई दिक्कत नहीं। बजबैत रहैया लेकिन अहाँके- बजबैया, लेकिन हम एहि जे छोड़ के कहाँ जायब? जीना यहाँ, मरना यहाँ। हैं? कभी काल गेली, साल 2 साल में 10 दिन 5 दिन रहली। हाँ, धियापुता के आनंद भऽ गेल आ हाँ, मन नहीं ने लगे है, मन तऽ लगते। बाबा अहाँके एते घेर देने छै। हाँ, एहि जे, एहि जे, एहि जे। एहिठाम सोम के बड़ा भव्य रूपसँ पूजा करै छी अहाँ सब। चूँकि हमहूँ कए बेर एहिठाम आयल छी, देखै छी पूजा करैत। हम तऽ शनिके प्राय एबो करै छी, लेकिन सोमके जे छै से कहियो कहियो अबै छी। अपनेके प्राय देखै छी बड़ा भव्यसँ, बड़ा अथीसँ सोमके तऽ पूजा हमरा करैत। सबके आबी के जनकपुर में ई फेर सोच केना बनलै जे सोम शुरुए से, शुरुए से, कैलाकि महादेव के दिन है सोम, हनुमान जी के है मंगल, एना एना सब देवता के दिन है। तऽ एगो कम से कम ओहि बहाने हर भक्त जे है ओकर जुटानी होइत रहतै आ महादेव के पूजा होइत रहतै। तऽ सोम के हम सब सब जुटू और बढ़िया से जे है से पूजा करू, तऽ जते करबै ओते अच्छा है। तऽ ओहि से ओ जे चालू भेलै तऽ ओ कंटिन्यू छै 15 वर्ष से, कहियो ब्रेक नहि भेलै। जखन सामाजिक रूपसँ केहन बुझाइए जखन बाजारमे घुमै छियै तऽ केहन बुझाइए जे काज केली से समाजके स्वीकारोक्ति भेलै कि अपना संतुष्टिके लेल केली, केना बुझाइत नहीं नहीं, हम अपना संतुष्टिके लेल नहि केलियै, ई तऽ समग्र समाजके संतुष्टिके काम छै। कैलाकि समग्र समाजके एहिजा आबैके छै। दोसरा जगह नहियो जायब तऽ होयत, लेकिन एहिजे तऽ आबे कंपलसरी सब्जेक्ट है। आ पूरा समाजके लगानी छै एहिमे। तऽ अहाँके अगर लगानी एहिजा है 50,000 रुपया सुजीत जी, और अहाँ आयब देखब काम भेल है तऽ अहूँके आत्मा खुश होयत। 1-2% आदमी एहनो है जे बहुत दुखी है कि भाई ओ हिसाबे लेबेके खाली फेरमे है, नहि बुझलियै कि एकर हिसाब कते खा गेली कते पका गेली, सुनबे कैलियै। तऽ ओहनो लोक छै, आइ तक रामके नहि छोड़लकै। हम तऽ बहुत साधारण लोक छी, हमरो पर ब्लेम लगबै तऽ बहुत सुन्दर जाने महादेव। अच्छा, एकटा हम जखन अन्हार घरमे डिबिया किताब लिखैत रही तऽ हमरा अनुसंधान क्रममे एकटा चीज भेटल रहए जे एक आदमी एहिठाम केओ गोटे तीर्थ राजस्थान दिसके आयल रहै, एहिठाम तीर्थ करा ले, ओ मरि गेलै। मरि गेलै तऽ संस्कार एतऽ केलकै, लेकिन ओकर अपने ओकरा कही की कहै छै, फुल्ला, फुला फुला अहाँके जे छै से ओकरा एतऽसँ डाकसँ पठा देलियै, अपने कुरियरसँ पठा देलियै। मने ई ई ई केना भेलै, ओ की रहै? ई केना भेलै कि राजस्थानसँ बस आयल रहै आ ओ सब धर्मशालामे ठहरल रहै। ओकर एक आदमीके पिताजी रहै, वृद्ध, से मरि गेलै। आ मरि गेलै तऽ एहिसँ लोड कऽ के राजस्थान तऽ नहि लऽ जेतै लाश, तऽ एहि लाके दाह संस्कार केलकै। आब ओकर सबके बस जायवला, आब ओ हमरा लए आयल। ओकरा मालूम भेलै कि ई मेन आदमी एहि जगह है, तऽ हमरा ओ प्रार्थना कहलक कि एना एना है, हमरा तेसर दिन फुल्ला सेरा करके अगर भेज देती, नहीं तऽ हम तऽ 3 दिन रुके पड़तै, बस छूटि जेतै, हमर माइयो है, फलना है, चिलना है। तऽ अहाँके बड़ा हम सोचलियै, हे महादेव, ई कोन काम? हँ, अद्भुते काम। जी जी लेकिन हम ओकरा ओकर जे देखलियै, बड़ा पीड़ा रहै ओकरा मनमे। एक तऽ बाप मरि गेलै एहिजा, आ फुल्ला बहुत बड़ा चीज होइ छै। जी जी, अपना सबके हैं? जे छै हिंदू से, धर्म में। हाँ, सनातन समाज में सनातन गंगा में प्रवाहित पड़ै करे छै। लागी। तऽ हम कहली, जाउ बेफिक्री अहाँ। पता लऽ लेलियै। 3 दिन के बाद में फुल्ला सेरा करके निकालि के डिब्बा में कपड़ा में पैक कऽ करके कुरियर कऽ के ओकरा भेज देलियै। जी, ताहिके बाद उम्हरसँ प्रतिक्रिया आयल कि कोनो अथी नहि? नहि, ओकर फोन आयल रहै कि हमरा जे प्राप्त भऽ गेल। हँ, ई मने बिरले वाला बात छै, ई एहनो केओ कऽ सकै छै? हमरा सबके सामान्यतया केओ कहए तऽ नहि कऽ सकै छियै। केना ई हम भऽ एहि गेलै? विभागके आदमी छी तऽ हमरा तऽ करय पड़तै ने। हमहूँ जे सोना चानीके दोकान खोलिके बैठल रहिती, अहाँ हमरा कहिती कि 5 लाख रुपया दै छी, फुल्ला भेज दिअ, तऽ हम भेजतियै? नहि। केकरो फुला लऽ कऽ लोक जाओ में दिक्कत जाओमे बुझाइत रहै छै। दिक्कत अपने बुझाइ घर है। परिवार के लोक आ जाइ छै। दोसरके फुल्ला के भेजतै? लेकिन ई ओकर जे देखलियै पीड़ा ने, तऽ हम कहली ना, एहि व्यक्तिके काम करैके चाही। कैलाकि फुल्ला तऽ एक दिन सबके बनैके है, तऽ केकरो अगर भला कऽ देबै तऽ भले होइ छै ने। अच्छा, हम एकटा फेर पुरान बात जाइ जे जखन अपने एहिठाम एलियै, काज सब शुरू केलियै, तऽ एहि बाटे तऽ लोक आबो जायब नहि करै छलैए। चूँकि आब हमरो सबके गाम एहिके बगलेमे बहन गाम, आ पहिले गाममे सँ अबै छलियै जनकपुर, तऽ एहि बाटे अबै छलियै ने, तऽ ओ ई साँझ भेल तऽ लोक आँखि मुनि लेलक, चा गंगा सागरके ओहि कात बाटे गेल, ओहू कात बाटे डर लगै छलै। एते एरियामे भूतसँ तऽ लोक बहुत डर लगै छै। हँ, आब भूतनाथ मन्दिर भेलै तऽ लोक सहज चलि अबै छै, रातिओमे चलि अबै छै। जहिया अपने आयल हेबै तहिया तऽ भूतनाथ मन्दिरो नहि रहै। काज सब शुरू केलियै, हमरा याद अइ जे जखन देवाल तेवाल जे अपने पानि पटबैत रहै छलै, हमरा पुरान बात सब याद अइ। बहुत फोटोओ सब अपनेके हम खींचने छी, पुरान पुरान सब फोटो सब। ओहि समय जे छै से ओ हिम्मत केना? कहियो भूत से डर नहि लागल। ई तऽ महादेव के लीला है ने। ओ भूत से जे हमरा जे डरेतै काजे नहि होइतै। तऽ हम जे रहबै काजे नहि करिती। जी जी कहियो डर नहि लागल। मूड़ी सब घुमि जे मूड़ी सब मिलै, ओकरा सब हम गुड़का दियै ओसब। कुछो नहि, हमरा लागि आसान चीज आइयो आ ओहू समयमे। अच्छा, एकटा आओर जे सासुरके लोकके, सासुरके लोक तऽ बहुत बड़का व्यवसायीके घरमे अपना बेटीके विवाह केने रहै। लेकिन ई काम तऽ कनि कनि, हँ, केओ कहि सकै छै अघोरी भऽ गेलै, केओ कहतै जे एकदम पुजगरी भऽ गेलै, केओ कहतै कथू भऽ गेलै। तऽ अपने सब तऽ कम्युनिटीके हिसाबसँ तऽ व्यवसायी कम्युनिटी छियै। एकदम। सासुरके लोकके तऽ जकरा ओहिठाम विवाह केलकै, अपना बेटीके हाथ देलकै, ओ तऽ बहुत बड़का जनकपुरके सबसँ बड़का व्यवसायी वर्गमे अहाँके देलकै, हुनकर सबके की प्रतिक्रिया रहै? प्रतिक्रिया तऽ शुरूमे तऽ ओहो सब सोचमे पड़लै कि कोन आदमी जे अपन व्यापार छोड़ि करके श्मशानमे लागल है। लेकिन जब ई बनि गेलै तऽ हमर ससुर जी, जब हम मूर्ति लाबै ला जाइत रहली है तो ओ हमरा कहलखिन कि हम भी कुछ देना चाहते हैं। हम कह दीजिए। 1,01,000 रुपया भारू ओहो देलखिन। ओहो देलखिन। बड़ा खुश होके। मतलब शुरूमे कनिक भेलै शुरूमे चिन्ता। तऽ भेलै, लेकिन बादमे कि नहि, एगो कोनो नीक काम भेलैए, जे कि मुजफ्फरपुरमे एगो मरवाड़ी एहि जा करके देख करके हमरे समाजके लोग और दीवाना भऽ गेलै कि न, ई काम ओरिजिनल काम है। मुजफ्फरपुरमे जाके देखियौ, 5 करोड़ रुपया लगा के ओ बनेलकै। मने ओ ओतौ बनलै। बहुत बहुत जखन सुन्दर। प्रेरणा भऽ एहि जगह देख करके ओ। तऽ ओकरा बाद के कथी कहतै, सासुर कथी कहतै, घरे कथी कहतै, बेटा कथी कहतै, एहिसँ हमरा मतलब नहि ने रहै। हमरा की करैके है, जब हम सोचि लेबै तऽ के कथी कहतै ओहिसँ हमरा मतलब नहि होइ छै, जे दुनिआके कोइ आदमी रहै। जी, हम अन्तमे आब फेरसँ महाशिवराति राति चलब। ओहि राति जे छै से दूधके की कयल जाइ छै? रुद्राभिषेक होइ छै। रुद्राभिषेक कयल जाइ छै। रुद्राभिषेक कतेक दूध एहिठाम खर्च होइ छै? एहि 4 पहरमे 400 लीटर। 400 लीटर। ओ केना अनै छी? हँ, 400 लीटर कीन के लबै छियै भक्तजन सबसँ पैसा। हमसब जेनाकि पहिला शुरुआत हम अपनेसँ करै छी। 5100 रुपैआ देली दूध वापस। एना कोइ 1100, कोइ 2100, बहुत भक्तजन आबै है, दै है, ओहिसँ पूरा हो जाइ। भरि राति लोक रहै छै एहिठाम बैसल, महिला महिलो सब रहल एकदम एकदम एकदम। अहाँ आयब ओहि दिन? जी, हम रहै छी। रहै छी, आयब, देखब, ओहि दिनके फोटोग्राफी लेब तऽ आओर आनन्द आयत। जी, बहुत सुन्दर होइ छै। जागरणके रात्रि है, शिवके याद करैके रात्रि है। ओहि रात्रिसँ महान कोनो रात्रिए नहि, सत्य बात ई है। अच्छा, जाइत जाइत एकटा कविता आओर भऽ जैतै, 7टा मे से एकटा आओर कोनो भऽ जैतै तब। तब छठम सुना दै छी। 5 गो लिखलाके बादमे जब कविता लिखे लगली तऽ ओहिमे मजबूरी की आयल रहै कि ओहि समयमे कविता जे लिखलियै तऽ श्मशान शिलान्यास नहि भेल रहै। ट्रायलेमे रहलियै, बैग लऽ के घुमैत रहलियै, तऽ एम्हरसँ जाइत रहलियै तऽ देखलियै एगो औरत जे है से छाती पीट पीट के कनैत रहै, दैया गे दैया, इएह है श्मशान। कैलाकि ओकरा आदमीके जरा के गेल रहै, कुत्ता सुगर जे घुमैत रहै, गुह मूत रहै, छाती पीट पीट के कनै। हम देखलियै तऽ 5 गो कविता तऽ लिख लेले रहलियै। हम कहलियै ई महिला कते पीड़ित है, कुछ अहू पर लिखैके चाही। तऽ ओहि राति हम जे है से लिखै लए बैठलियै तऽ फेर मनमे आयल कि रे तू कोन कवि बनल छै, कते कविता लिखबी, बंद कर एकरा। तऽ ओकर हम शीर्षक देलियै लास्ट चैप्टर। एकरा बाद हम नहि लिखबै, लेकिन ओकरा बाद भी महादेव सातम लिखबेलकै, अलग बात है। तऽ हम लिखलियै, शीर्षक तऽ अहाँके बताइए देली, लास्ट चैप्टर। ये वो भूमि है जहाँ रही है सीता मैया, धर्मों की भूमि को रखो सफा ओ मेरे बाबू भैया। देख ले कोई औरत शमशान को तो कहेगी दैया रे दैया, हो फलनवा के बाबू मरला पर तो न हमरा आई जलैया। ये दिल की आवाज़ है, दिल वाले ही समझ पाएंगे, हकीकत जो समझ लेंगे खुद मेरे पास आएंगे। करेंगे सब मदद मेरी तभी तो काम बन पाएगा, गुजरेंगे जब आप इधर से दिल बाग बाग हो जाएगा। कल्पना की है मैंने पूरा आपको करवाना है, 1 रुपये भी हो तो नहीं शर्माना है। इस कार्य में जो 1 रुपये भी दे पाएगा भगवान के दरबार में उसका दरता हो जाएगा। दिल खोल कर दो दान फिर भी न करो अभिमान, ये दूसरा सब्जेक्ट है नाम है शमशान। इसका अगर ब्यूटिफिकेशन हो पाएगा समझ लो शहर का भाग्य बदल जाएगा। सबका मिल रहा है सहयोग अब काम बन जाएगा। फर्स्ट एंड लास्ट आइटम है, हम दोबारा मांगने नहीं आएगा। जी, धन्यवाद। बहुत सुंदर। अंत में अंत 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 भऽ रहल छै, अपने सब छूटके इच्छा नहि करै छै। कहियो राजनीति जखन चुनाव तुनाव होइ छै तऽ पवन जी के लड़ाल जा चारू कात से आवाज उठऽ लगै ई तऽ लोक के आवाज है ने, भीतर के हमर आवाज नहि छै। तऽ लोक के बात तऽ मानऽ पड़ै छै। एहनो कहीं भेलै हम बाप के बात नहि मानै छी, अगर नहि जतल तऽ। अच्छा, नहि मानबै। हमर बाप कहतै कि एकरा छोड़ि दही तऽ नहि छोड़ि सकै छी ने, कि परम बाप के काम कऽ रहल छी ने, ओकरो से ऊपर छै ने। जी जी, ई तऽ भौतिक शरीर के बात छै, लेकिन परम पिता के काम में अगर पत्नी कहै, माय बाप कहै, तऽ कुछ बात एहन होइ छै मने नहि मानैया कि की करै छी, जे कहै छी कि जे एहिठामसँ नहि निकलऽके इच्छा होइत रहै छै, कि ओ बुझै छी ओ कनि काजे बड़ा अथी छै, जे ओहिपर जाइ छी से फँसि जाइ छी। की छै अपनेके अथी? कथी? हम नहि बुझलियै। मेयर पद पर जे जाइ छै सब फँसि जाइ छै, तऽ डर लगैया कि एहिठामसँ बाबा अहाँके जाय नहि दै छथि। राजनीति व्यक्तिए हम नहि छी, पहिला बात तऽ अपन अपन व्यक्तित्व पर निर्भर करैए। राजनीतिमे बहुत चीज अहाँके ओहन जानकारी ओहन ज्ञान चाही, बिना मतलब जे अज्ञानी आदमी है ओ अगर जाके बढ़िआँ सीट पर बैठे है तो ओ बर्बादे करत। ओहि लायक आदमी होइके चाही। तऽ ओहि लायक हम अपना आपके नहि बुझै छी। हम कम पढ़ल लिखल आदमी छी, आइ कम पास कोनो वैल्यू नहि छै ओकर। ओकरा बाद हमरा हृदयसँ ओ काम मिलबै, कहू कुछ करू कुछ। ओकरा बाद जब श्मशानमे कहै कि करोड़ो खा गया तो वही जे कथी कहते, नहीं बुझलिए। चौथा बात, 95% आदमी अभी बेईमान है, उसका भी दोष नहीं है, पूरा नेपाल का ही स्थिति है। देखिए रहे चारू बल छरलंग है, अमेरिका से लेकर के खबर यहाँ तक। एक ही मर्द का बेटा है बालेन शाह जो उसको जवाब दिया है, नहीं तो सब सुना है क्योंकि खाया हुआ था। जी हिंदियो बोला गेल। नहीं, कोनो बात नहीं। तऽ हमरा सबके भाषा एहि लए हमरा लए राजनीतिके लोक अबै छथि कि अपने हमरा पार्टीमे, हम कहली नहि, गलत नंबर डायल कर रहल छी। हमर तऽ ई नंबर एहिमे लॉक भऽ गेल हवे। महादेवके सेवा एहि जीवनमे, कोइ राजनीतिके लोभ नहि, कोइ कुर्सीके लोभ नहि, साधारण तरीकासँ जीवन गुजरि जाय सर्वोत्तम, नो VIP। कोनो दिन आओर अपनेके संघर्षके कथा हमसब लऽ चलब। चूँकि अपने कतबो कहबै हम बहुत बजली, मीडियामे नहि आबऽ चाहै छी, ताहिसँ नहि छोड़त लोक। ई अपने आम लोकके लेल रहस्यके विषय छियै, आम युवा सबके लेल जे छै से उत्सुकताके विषय छियै। अपनेके काजके लोक प्रशंसा ओहिना फैन नहि भेल छै, दुआरे हमसब बेर बेर अपनेके खोजबे करब। मुदा आइ चूँकि आइ अपनेके व्यस्तता हमरा बुझल अइ जे बुध दिन कार्यक्रम छै, आ आइ हम अहाँके घेरनाइके अर्थ भेलै जे एतेक बड़का लोकके भरि भरि राति एहिठाम रहै छै, एहिठाम पूजा होइ छै। सामान्य पूजा एकटा सत्यनारायण भगवानके पूजामे तऽ लोकके कए कए दिन लागि जाइ छै तैयारीमे, ई तऽ अद्भुत पूजा एहिठाम रहै छै। तऽ अपनेके अमूल्य समय देलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपनहुके बहुत बहुत। ई छलथि हेँ पवन सिंघानिया जी, जे हमसभ स्वर्गद्वार श्मशान घाटके प्राङ्गणेमे छी आ बाबा भूतनाथक आगाँमे छी। बाबा भूतनाथके पूजाके तैयारी एखन चलि रहल छै। तैयारीके बीच पवन सिंघानिया जी संग हमसभ बातचीत कऽ रहल छलहुँ। दूटा कवितो सुनलहुँ, लेकिन 5-6 टा कविता एक दिन हुनकर सम्पूर्ण कवितेके हम रिकॉर्ड करब आओर बात करबे करब। मुदा ताधरि चली ई कही जे एहिठामसँ चली आ अपने सब जे केहन कार्यक्रम लागल पवन सिंघानिया जी संग बातचीत, से अपने सबके सुझावक प्रतीक्षा रहबे करत। एहि संगे मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।